अभी बढ़िआँसँ बनि गेल, एहिके निकालि लेब। अभी देखियौ कते बढ़िआँ लगै छै आलूके चॉप। आइ हम बनबै छी आलूके चॉप। तऽ देखियौ आलूके हम उबालि देलियै, एहिके छील कऽ एहिमे गुड़ि दै छियै, बढ़िआँसँ एहिके गुड़ि देबै। मूँगफली छै, एहिके भूजि देलियै, भूजि कऽ पीस देलियै, मोटे मोटे टुकड़ा छै से धऽ दै छियै। ई भूजल मूँगफली अछि। आब एहिमे देलियै नून, हरियर मिरचाइ, एहिमे लहसुन आद पीसल अछि ओ धऽ देलियै। आब एहिके बढ़िआँसँ मिला दै छियै। आब ई मिला देलियै बढ़िआँसँ, तैयार भऽ गेल। आब एहिके गोल गोल बढ़िआँसँ बना लेब। अहिना सभटा अहिना बना बना कऽ राखि लेब, गोल गोल बना कऽ, आ एहिके दबा दबा देबै। सभटाके अहिना बना बना कऽ राखि लेब। आब ई सभटा बना देलियै। आब एहिमे हम घोरै छी बेसन। ई चनाके बेसन भऽ गेल। आब एहिमे देलियै नून, ई अछि कश्मीरी मिर्च, ई दऽ दै छियै। एहिसँ की हैत, कनि कलर बदलि जायत आ ई करुओ नहि हैत आ स्वादो नीक लागत खाइत। ओहि दुआरे ई दऽ देलियै कलर बदलऽ दुआरे। आब ओहिमे पानि दऽ कऽ घोरि दै छियै बढ़िआँसँ। आब एहिके हम छानै छियै। लोहियामे तेल दऽ देलियै। आब एहिके गरम होबऽ दै छियै एखन। आब ओहिमे आराम आरामसँ लऽ लेब, एहिके बढ़िआँसँ ओहिमे डुमा कऽ बढ़िआँसँ एहिमे धऽ देबै। गरम भेलाके बाद देबै। ई सरिसो तेल अछि, सरिसो तेलमे बना रहल छी। अभी बढ़िआँसँ बनि गेल, एहिके निकालि लेब। अभी देखियौ कते बढ़िआँ लगै छै आलूके चॉप। अहिना बना कऽ खेबै, बहुत नीक लागत। वीडियोके लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।